सभगोटाके गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचार अहाँ देख रहल छी। फटाफट खबरमे जे छै से आइ जे काल्हि भरि दिनका न्यूज रहै, प्लस आइ भरि दिनका न्यूज छै, ओहिपर किछु हम जे छै, आइ नेशनल पॉल्यूशन कंट्रोल डे छै आइ, आओर काल्हि जे छै जिला स्थापना दिवसके अवसर पर। गुड मॉर्निंग, सभगोटाके गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। सुबहमे हमसभ फटाफट खबर लए कऽ अबै छी, 1 मिनटमे अहाँके पूरा देश दुनिआँके खबर। तऽ खबर जे छै से काल्हि खना जे छै से अहाँके जिला स्थापना दिवस रहए मधुबनीके। आइ जे छै से 1972मे दरभंगा जिलासँ अलग भेल रहए आ मधुबनी जिला अपन स्थापना दिवस मनबै छै। ओहिपर गणमान्य व्यक्ति, बिहार सरकारके मंत्री समीर कुमार महासेठ बिचौल जी बीजेपीसँ, आओर अहाँके रामप्रीत पासवान जी, आओर एसपी साहेब, एसपी, एसडीओ साहेब, डीएम साहेब, तऽ पूरा काफिला अहाँके जिला दिवस वाटसनमे रहै। तऽ एहि जिला दिवसपर जे सबसँ जे मूल एजेंडा हमसब देखलियै, ओ अहाँके रहै अहाँके वोटर पर, जे 18सँ 19 सालके जे बच्चाके अहाँके वोटर आईडी कार्डमे नाम नहि छँटल छै, आयल छै, ओहिपर अहाँके पूरा जिला प्रशासनके कैंपेन रहै। आओर सब मंत्री अपना मुँहसँ कहलथि जे राशन कार्ड किया नहि होइ छै, राशन कार्डके मुद्दा उठेलथि। आ दोपहर भोजनमे कोनो घोटाला होइ छै, ओहिपर उठेलथि। शिक्षा विभागपर कहलथि, इसकुलके कार्यभवनपर। प्लस सबसँ बड़का जे मोटर रहै अहाँके, 2024-25 अहाँके इलेक्शनके साल छै, तऽ 2024के इलेक्शनके कालमे जे छै से अहाँके जे भी बच्चाके 18-19 सालमे एजमे गेलथि हँ, हुनकर यदि वोटर आईडी कार्ड नहि बनै छनि, तऽ तमाम अहाँ हमर जतेक व्यूअर्स छी, अहाँ सबसँ अपील यऽ जे अहाँसब वोटर आईडी कार्डमे अपन नाम जे छै से एंट्री करबा लिअ। दोसर खबर जे जे आयल हँ, भारत आओर ऑस्ट्रेलियाके फाइनलके बाद जे छै से रोहित शर्मा जीके साउथ अफ्रीका दौराके लेल टेस्ट टीमके कप्तान जे छै से बनायल गेल हँ। लेकिन सबसँ बड़ा मुद्दा छै अहाँके तीन गो कैरेक्टरके जे नाम चलि रहल छै, जेकि अहाँके बीसीसीआई ने अपन अजीत अगरकरके टीम सेलेक्शन कमिटी ने जे पूरो तीनू गो खिलाड़ीके नजरअंदाज कए गेलै। ओहिमे पहिलुक नाम छै अहाँके अजिंक्य रहाणे। ओ अजिंक्य रहाणे जे हुनका टेस्टमे खेलाइत लगभग एक साल भऽ गेल देखला, लेकिन आइ जे छै से एक सालसँ हुनका टीममे कोनो जगह नहि भेटलनि हँ। दोसर छै अहाँके ईशांत किशन। ईशांत किशनके जे छै से साउथ अफ्रीका दौरासँ जे छै से बाहर रखलनि गेलनि हँ। आ तेसर छै अहाँके चेतेश्वर पुजारा। चेतेश्वर पुजाराके तेसरके रूपमे एहि दुआरे जे छै से हुनको जे छै से जे लास्टमे मौका भेटल रहै वेस्ट इंडीजके दौराके लेल, तऽ चेतेश्वरो पुजाराके टॉप 15मे अहाँके जे सिलेक्शन कमिटी, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे आओर अहाँके गेंदबाजमे ईशांत किशन, अथी ईशांत शर्मा, सॉरी, ईशांत किशन, ईशांत शर्मा, एहि तीनूके जे छै से अहाँके सिलेक्शन कमिटी ने जगह नहि देलकै हँ। तऽ तमाम खबर छै, बहुत सारा खबर छै। आओर सबसँ बड़ा रहै जे अहाँके उत्तरकाशीमे जे अहाँके टनलके अन्दर जे छै से जे मजदूर रहथि, बिहारके जे पाँच गो रहथि, झारखण्डके जे मजदूर रहथि, ओ मजदूर अपन घर आबि गेल छथि आओर खुशखबरीके बात छै सब शासन प्लस प्रशासनसँ जो ओ खबर अहाँके भऽ गेल छलै। आओर अहाँके सब सेफ छथि, सब परिवारसँ भेट गेलखिन हँ। आओर अहाँके सबसँ बड़ा जे जिला उत्सवमे ई एजेंडा रहलै, वोटर आईडी कार्डमे यदि अहाँ सबके, फेर कहै छी, यदि वोटर आईडी कार्डमे अहाँ सबके नाम नहि यऽ, तऽ जिला प्रशासनसँ ई रिक्वेस्ट छै। जिला प्रशासन काल्हिखना पूरा कैंपेन केलखिन हँ। हुनकर ई आग्रह छनि जे अहाँ वोटर आईडी कार्डमे, अहाँ 18-19 सालके यदि बच्चा छी, वोटर आईडी कार्डमे अहाँ सबके नाम नहि यऽ, तऽ अहाँ जिला प्रशासनके साइट पर जाकऽ ऑनलाइनो कए सकै छी, ऑफलाइनो कए सकै छी। पूरा अहाँके अपन ब्लॉक स्तर पर जाकऽ वोटर आईडी कार्डमे अहाँ सब अपन नामाङ्कन नाम जे छै से जोड़वा लिअ। ई तमाम खबर हमसब लागल रहौं काल्हिखना। आओर किछु घटना छै, ओ घटनाके हमसब जे छै से एक दूटा आओर रिपोर्ट आयल हँ, ओहिपर जे जेनाकि जे तत्व भेटैए, जे जे भेटैए, ओहिपर हम अहाँके अपडेट करब। तऽ बहुत सारा इंस्टॉलके हमसब डाललहुँ वीडियो। कृषि विभागके रहै, डीआरसी के रहै इंस्टॉल, आङ्गनबाड़ीके इंस्टॉल रहै, कृषि मंत्रालयके रहै। श्वेता झाके अहाँके अपन कैंपेन रहनि, जे ओ अपन मशरूमके खेती करै छथि, प्लस जे छै से मार्केटिंग करै छथि, तऽ श्वेता झाके कैंपेन रहै। तऽ बहुत सारा इंस्टॉल रहै। बहुत सारा इंस्टॉलमे बहुत सारा चीज सीखैके भेटल। पोषण योजना की छै? एक काल्हिखना 1 तारीख रहै, एक दिवसके अवसर पर, एड्स दिवसके एएनएम जे छै से अहाँके सदरसँ लए कऽ वाटसन तक अपन रैली निकालखिन चौक पर। तऽ इएह सब खबर रहै कोलका दिन भरिके। आइ 2 दिसम्बर छै आर आइ नेशनल पॉल्यूशन डे छै। तऽ आखिर पॉल्यूशनके केना रोकल जाय, तऽ ओहिपर हमर सबके आइ खबर किछु चलत। फेर 3 घंटाके बाद एगो आओर वीडियो डालब। आइ नेशनल पॉल्यूशन डे पर की बिहार सरकार की सोचै छै, की नेशनल एंथम की छै, तऽ ओहिपर तमाम खबर छै। तत्कालके लेल वाणीके विराम लै छी। मॉर्निंगमे फटाफटमे इएह एखुनका खबर रहए, जे जे कोलका जे छै से जे भी दिन भरिके घटना रहए, ओहिमे रहए। आओर काल्हि खना फेर सुबहमे फेर हमसब 8 बजेमे फेर अवेलेबल हैब काल्हि, कियाकि पाँचो विधानसभा इलेक्शनके जे छै से अहाँके काउंटिंग स्टार्ट हेतै सुबह 6 बजेसँ। तऽ ओहो फेर हमसब जे एक्जिट पोलमे बतेबे केलहुँ हँ जे एमपीमे बीजेपीके सरकार बनि रहल छै, राजस्थानमे 50-50 छै। 49 51 परसेंटेज छै अहाँके, 51 परसेंटेज छै कांग्रेसके, 49 छै बीजेपीके। छत्तीसगढ़मे कांग्रेस अपन मिजोरम भए गेलै। तऽ पाँचो राज्यके विधानसभाके इलेक्शनके कैंपेन सेहो काल्हि खना काउंटिंग छै, तऽ ओहो पर काल्हि खना पाँचो जगह। तहे दिलसँ अहाँ सब गोटाके धन्यवाद करै छी, गोर लगै छी। हमर नाम मनीष कुमार मनी भऽ गेल। Facebook page son of Mithila, Sonam Jha आओर अहाँके अश्वती न्यूज, ई चारू फेसबुक I D भऽ गेल। इंस्टाग्राम पर भऽ गेल मिथिला समाचार आओर यूट्यूब पर TV Times News Network in Bihar. मन की बात मनीष झा के साथ अखन वाणी करै छी। तहे दिलसँ धन्यवाद।